लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। चौठी चानके, चौरचनके, गणेश चौठके, तीजके अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके शुभकामना अइ। नीकसँ अपने सब मनाउ, तीज मनाउ, चौरचन मनाउ, गणेश चौठ मनाउ, नीकसँ मनाउ। आओर हमरो सब्सक्राइब करू, लाइक करू, कहऽके नहि बिसरू। तऽ सुनू जे एकटा सूचना दै छी जे ओना तऽ सभके कहै 7 तारीखके, 7 तारीख हमहूँ सस्पेंसमे रही, 7 तारीखके चौरचन छै, लेकिन फेर बादमे पता चललै जे छओएके चौरचन छै। तऽ छओके जे चौरचन छै, तऽ पहिले जे चौरचन होइ छलैए तऽ पहिले साँझ लोकके भऽ गेल तऽ हाथ उठा लेलक, लेकिन एहिबेर अहाँके 7, 7:30, 8 बजे तक हाथ उठतै एहिबेर, किएकि तऽ चौठ कनि लेट पड़तै। तीज छै पहिले, तृतीया छै आ चौठ लेट पड़ै छै, तऽ लेट चौठ पड़तै। तऽ ताहि दुआरे अपने सब हाथ जे उठायब से कनिक लेट उठायब। जे चौठमे नहि हाथ उठै छै, तीजमे तृतीयामे तऽ नहि उठै छै, तऽ चौठमे उठतै, तऽ कनि लेटसँ से हाथ उठायब। तऽ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।